बंसन सुंदर मिथिला इंद्रक धनुष समान, कालिदास आ मंडन के घर बुद्ध बनल भगवान। हम अयाची हम नहीं मांगी मंगनी के वरदान, जनकक आंगन लक्ष्मी निपली हम तक रे संतान। अपना प्रेमे सब छत जीतल उगना बनल महेश, एखनो कोकिल पंचम गावे विद्यापति के देश, एखनो कोकिल पंचम गावे विद्यापति के देश। एने संगीतक क्रम में एक बेर सुश्री मैथिली ठाकुर जी से निवेदन करबनि, आग्रह करबनि जे कविकुल चूड़ामणि बाबा विद्यापति के एकटा रचना किछु दर्शक के फरमाइश है और मैथिली के संदर्भ में अवगत करा दी जे एहन सांगीतिक प्रतिभा सर्वगुण संपन्न बेटी सबके घर में देथिन। सांगीतिक रूप से हुआ है, सांस्कारिक रूप से हुआ है, शैक्षणिक रूप से हुआ है, सब रूप से संपन्न एकटा विशिष्ट प्रतिभा हमारा गौरव ग्राम धमियापट्टी में उपस्थित है। एक बेर जोरदार ताली से हुनकर स्वागत और एहने क्रम में बाबा विद्यापति की रचना प्रस्तुत अछि मैथिली ठाकुर के द्वारा।